हमरा कुछो समझमे नहि अबैए हम गलत छी कि हमर साउस गलत है हमरा पते नहि चलैए केना हमर साउस एहन काम करलकै लेकिन तैयो हमरा विश्वास नहि होइए कि हमर साउस चोरी करने है आ हमरो एना नहि करऽके चाही हम बेकारो चलि एली ओहिसँ टोला पड़ोसाके लोक सब कथी कहैत होतै ओकरा पर थू थू करैत होतै चोरी करबो कैल की होइत नहि तऽ हमरा बुझाइए जेना मायके कोनो ने कोनो मजबूरी होतै ओहि दुआरे होतै चोरी कयने नहि तऽ ओना नहि करि सकैए ओ कथी करू हम नहि करू कुछ समझेमे नहि आ रहल है। बेटी जा तू आइ जाबि कऽ बैसल छी जंगल झाड़मे आ हम तोरा घरमे खोजै छियौ आइ जे कैले बैसल छी कथी भेलौ नहि कुछो माय घर अकेले नहि बढ़िआँ लगै छलै ने ओहि दुआरे कहले जाइ छी ताले बाड़ीमे बैस अच्छा हमरे जनमल हमरे तू सिखबै छै तोरा कथी भेलौ कथीके विपैत पड़ि गेलौ एहि जे अयलै तऽ खो पी बढ़िआँ जकाँ रह हँस बज दू आदमी लग उठ बैठ तऽ चौरी चाचर मारि कऽ बैसल छै माय गे हमर साउस बुझाइ गलती नहि करने है कोनो ने कोनो मजबूरी होतै एकरा लेकिन तूहू ओहि बातके जानले नहि बुझले आब तू हमरा लऽ कऽ चलि अयले ई तू ठीक नहि करले हमरा नहि आबऽ चाही ओहिसँ तोरा बातसँ बुझाइ हो बेटी आब तू समझदार भऽ गेलै अपन फैसला तू अपने लऽ सकै छै हम ओहि तोरा बेकार लाबि लेलियौ लाबि कऽ हम अपने पछताइ छी तोहर धर हो एहि लेकिन मन तोहर ससुरामे हो देखी माय तू हमरा लागी नीके सोचै छियै लेकिन आब हमर घर नैहरा नहि हमर ससुरा है आब हमरा नसीबमे खराब रहै या चिकन रहै आब जेहन लिखा गेलै आब सुख दुख काटि कऽ तऽ हमरा ओहि घरमे रहऽ पड़तै ने कै दिना तू हमरा रखबी से कहि दे माय तोहर कहऽके मतलब कथी बेटी एगो बेटीके बियाह भऽ जाइ है आन घर चलि जाइ है तऽ एगो महतारीके हक बेटी पर से उठि जाइ है कोनो अधिकार नहि रहि जाइ है हम तोहर सही गलत नहि सोचि सकै छी बेटी गई से बात नहि है माय हमरा कह के उ मतलब नहि छलौ अच्छा ठीक है ई बात सब छोड़ि दही हमरा तू दिल खोलि कऽ कह बेटी तोहर साउस केहन व्यवहार के हौ तोरा नीकसँ मिला कऽ रखै हौ कि नहि कि दुख तकलीफ दै हौ से बात तू हमरा खोलि कऽ कहि दे बेटी तऽ हमरो आत्माके संतुष्टि मिल जेतै कैले हमरो मनमे छओ पाँच छओ पाँच चलैत रहतै हाली हाली नीप लै छी आब कनिके देर रहि गेलै तब जाकऽ नहा लेबै दैया के दैया जा गे माय गे माय माय ये ये उठू ना केना के गिर पड़ले अहाँ गे दो छियाही उठू ना गे केना को हम गिर पड़लिया सौतीन कहे गे भैया डही गे तोरा जाइन बुझ कऽ जाइन बुझ कऽ जाइन बुझ कऽ तू बाप खौ की तू हमरा टांग हाथ तोड़ के विचार में छे लूथ लांगर तू हमरा बनाबऽ चाहे छे के भाई कहू की माय हम कहाँ कुछो कैलियै अहाँ अपने से गिरली आ मारै छी हमरा हमरा केला बोझ लागब अहाँ जब तू बुझै छी कि भोरे भोरे बुढ़िया पूजा करे है तऽ दुहाई पर सीधे नीप नापि कऽ पिक्चर बना दै छी गिर कऽ बलू टांग बलू टूटि जाय बुढ़िया के हैं? माय तेहन बात नहि है हम ओहन नहि सोचै छी हम केना अहाँके जानि बुझि कऽ गिराबऽ चाहबै ओ तऽ सोरा सब छलै ढहल ढाल तऽ हम कहलियै नीप दै छी कनि नीक लगतै देखऽमे नीक लगतै देखऽमे जो नीप के नीप ले फेरू बजर खसुआ के ओकरा फेर से नहाय पड़त पूजा करला निकलल छली के तैयार ना बेटी कोन सोच में डूब गेलही तोर सास कोनो दुख छनर तऽ नहि ने दै है नहि माय हमर साउस कुछो नहि कही हे माय हमर साउस नहि हमरा बड्ड मानै है हमर भाग तेज है माय जे हमरा एते नीक साउस मिलल है हमरा ओहि घरमे कोनो चीजके दुख तकलीफ नहि हमर साउस सब बड्ड माया प्रेम करी लेकिन पता नहि हमर साउस एहन गलती कऽ लेलकै कैला हमरा उहे समझमे नहि अबैए नहि तहन बाँकी बात सब कुछ बड्ड नीक है से बात हमर दिल गवाही कैल नहि दै है बेटी जे तू ओहि घरमे खुशसँ छै। हमर मन मानबे ने करे हो। तोरा जाइके मन हो ओहि घर तऽ नहि कोनो बात, आइ रहि जो, काल्हि खुना पूरी खीर सब बना देबो, सनेस बारी कऽ देबो। हँ गे माय, हम चलि जैती नहि तऽ हमरा लागी नीके रहितै। तऽ अच्छा ठीक है, नहि कोनो बात, आइ रहि जो बेटी, काल्हि खुना पूरी खीर सब बना देबो, सनेस बारी करि देबो, नुआ साड़ी सब कीन देबो, तऽ चलि जइहे। होतै? हँ होतै। तऽ ले चलै जैसे, चल चल। आ कुछो मन मन नहि सोच एहन बात सब। नहि माय, कथी रहतै मनमे? तू तऽ माय छी ने, कोनो बात रहतै एहन सन तऽ हम तोरा कहबो नहि। हमरा बुझाइ तू झूठे बजैत रहै छी। चल। कते टाइम लगा देलकै बुढ़िया चाय आनऽ में। चाय पियऽ के अम्मल हब, अभी तक लऽ के नहीं एली। गाम वाली कथी भेलो गे, केला मुँह लटका के बैठ रहली आ छुच्छे हाथ एलियै, चाय का हौ? केना कऽ चाय लाउ? दूध दुहऽ गेलियै यऽ, गाय तऽ हमरा लथार मारि देलक, लगबे नहि करै ही गाय। गे लग तू केना, पेट में खर रहतै तब ने दूध देतौ। आइए खर के जे बात करै छियै तऽ एक बोरा घास तऽ खिएबे केलियै यऽ, तऽ आब कथी दियै? अमोट चूड़ा दियै तऽ दूध देतै? हम नहीं देखलियो ती कते घास लऽ के आयल छलियै तू, आ एक बोरा के नाम लै छै। गै दैया, तऽ उ मौगी कते खिबै छलै? जते उ खिबै छलै घास गाय के, ओते तऽ हमहूँ खिया रहल छियै। देखी, अपने आप के बड़ाई नहीं कर आ कनिया जोरे तुलनो नहीं कर। एहन कोनो दिन न है से गाय दूध नहीं दै छलियै, सब दिना तऽ दै छलै कि नहीं? ये इहो गाय एगो ढाठी सीखने है, मौगी के चिन्ह लेने है, ताहि दुआरे हम जे जाइ छी दूध दुहऽ तऽ सीधे लथार फेकै है, दूध नहीं दुहऽ दै है। देखी गाम वाली, अभियो कुछो नहीं बिगड़ल, हमर बात मान, जो कनिया से माफी उफी मांग ली है आ ओकरा बिदागरी कऽ के लै है। गै दैया, हम मंगबै माफी उहो वही भीख मांगा बेटी से गर्दन कटा सकी है गाम वाली, लेकिन वही भीख मांगा बेटी लग कहियो नहीं झुकबाऊ। इहे इहे घमन तोरा एक दिन खेतो, नहीं मंगबे तऽ नहीं मांग, हम जाइ छी दोकान पर चाय पी लेब। तऽ एना करू ना, हाँ। हमरो ला एक कप लेने आयब दोकान पर से। तऽ एना कर ना, जो ना तू अपने हाथे जो तोरो गोर देने हो। अरे रुकू ना, बजर खसुआ के कोनो बात नहीं, लाल चाय बना के पी लेब, लेकिन वही धोछिया ई बेटी सब माफी नहीं मंगबै तऽ नहीं मंगबै। आइ बहुत दिन के बाद दारू पी लेलियै, मूड पूरा फ्रेश भऽ गेलै, आब कोई चीज के टेंशन नहीं है। या मोरा बानर हम बन। अरे क्या क्या गिर पड़लै? गे माय गे माय, झबरी गे बेटी, कथी भेल? उठता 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 उठता, गे माय गे माय, के गे माय गे माय, दरवाइन दरवाइन मुँह में गयो, गे दारू पीने छी। हाँ माय, हाँ माय दारू पी लियो। आइ गे न काटी, लोग समाज सुनते तो कहती कहती गाम वाली के बेटी दारू पिए है, तू तो हमर नाम गाम हंसा दे लगा झबरी। गे तोरे कारण से हम दारू पी लियो, ओकर मतार आयल छलो आ तोरा बेइज्जती केलकौ, ओही टेंशन में पी ले। आइ गई गे टेंशन तो हमरो है, तऽ की हमहूँ दारू पी लू? आइ गई बेटी छै कि बेटा छै से तू दारू पी के लगा? छोड़ ना, एक दिन पीला से कुछो नहीं होतै। माय हम तोरा से बड़ प्यार करै छियै, भैया भौजी तोरा नहीं रखतौ, तोरा सेवा करऽ के लेल ई बेटी हमेशा के लेल तैयारी हो। गई गई पियल में जे है से अब बजै छै, चल घरे चल, घरे चल तऽ, चल घरे, चुपचाप नहीं बेटी। बेटी, बेटी गई। हाँ माय, आ ना बाहर। चल कथी माय गई में? तेल हो दुई पौका आ दालि है, धो दही। कैले लेलियै? कैले लेलियै? तू जब ससुरा तऽ सनेसबारी नहीं करऽ पड़तै, तै लागी लेलियै। माय गे एगो बात कहियौ, तोरा हाथ के नहि सूजी के पूरी खैला हमरा बहुते दिन भऽ गेलै, बड मन करिए खाय के हमरा। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, तोरा सूजी के पूरी खाय के मन हो तऽ हम बना देबो, तूहो खा लिह भरि मन आ तो अपना सौसो लऽ कऽ चलि जा 5टा 6टा। ओना हम चाउरके पूरी बनेबे करबै। माय गे, तू जे सूजी के पूरी बनबी छी ने, ओहन टेस्ट नहीं दुनिया में केओ कुछो बनबी ओहन टेस्ट नहीं रही। तोरा हाथ में नहीं जादू हो जादू। हमरा तोरा हाथ के पूरी मात्रे मन पड़े। हाँ हाँ, हम खराबो तोरा बना के देबो ने तो हम तोर मतार छु, तू तारीफ करबे करबे। आ एगो बात कहते बेटी, देखै छु मेहमान के फोन सोन नहीं करैत, झगड़ा लड़ाई भेल हौ कि करे हो बातचीत? कौन बोलते रे? मैं बोलते हम दारू पी के आबे त सार तो मार रहते अन्ना करे छी पहिने मार जो my my गए गा पुरिया तब मार गेला गा के मार गए की होय माय रे, पहला घर तू पीटे छी। सारा घर के चुकोला त खोलबे नहीं करे छी त कदे करे हो। आय रे, आय फिर तू दारू पी के आइल रे? हाँ, हम दारू पी के लिए आ कहलिए वो का रे चाहबा टाटी वाला टुनकी वाला कमाई में तो होई नहीं हो, आ दिने दिने तू सब दिन दारू पी के आबै छे, लाज नहीं लगे हो रे? हमरा केला लाज लगता है? हम अपन पैसा के पीछे, हम अपन बाप के पैसा के पीछे, तब पति के लाज। रे चढ़वा रे बहु कर ले ले आ हमरा माथा पर पटक देले। आय नहीं जे कमैबे खटैबे त के पोसता बहु के? क्या पोसते? जे घर के गार्जियन है उ पोसते। हमरा कमाई उमाई से कोनो मतलब नहीं, हम पियेंगे तब न जिएंगे। या ना नहीं तोहर घमंड टूटता, तोरा सन सन दरवा के जय घर में कोनो जगह नहीं। निकल हमरा घर से। तो हमरा घर के धमकी दै छियै, एहन एहन घर हम 20 गो बना लेबै, बुझली कि नहीं? एहन घर पास नहीं चाही हमरा एहन घर, हम घर से निकल जेबै। हाँ चल जो, कनिको देह में लाज हौ शरम हौ तो हमरा घर से निकल जो। गए my my गए बात कितना घर फुरिया गए आय नहीं कोनो बात, सारा अकेले नहीं जेबै। जय मगे मगे गए जय मगे जिंदा जति मर गेला गए सुने नहीं छी अरे एकरो तो तागा ए मगे जय बाहर निकल, हे बाहर निकल ने तारी। कथी भेल अहाँके? सेना आती उठ गेल सेना करै छी। हमरा आती उतल हमरा से तो जबान लगेबे, ए घर में नहीं रह पड़ते, ए घर से चल। आइये अहाँ जे एना बजै छी, अहाँके दारू पीत पीत दिमाग भसिया गेल हबा। अहाँ हमरा कतऽ लऽ कऽ जेबै? घर में तऽ कमा के खिएबे नहीं सकै छी अहाँ, आ बाहरा लऽ जाकऽ कतऽ रखबै? कतऽ हम जतऽ रहबै ततऽ, हम दारू भत्ती में रहबै नहीं तो तोरो दारू भत्ती में रह पड़तौ। देखियौ हम अहाँ जकाँ बेवकूफ नहीं छी, बुझली कि ने? अहाँ हमरा जतऽ जतऽ कहब जाय ततऽ ततऽ हम जायब, अहाँके जतऽ जायके हबऽ ततऽ जाउ, लेकिन हम नहीं जायब। अहाँ तऽ कनिको नहि घर परिवार के बारे में सोचै छी आ सोझे दारू पी कऽ नौटंकी करै छी। एगो बात देख का, तू हमर बहू छी कि नहीं छी? हमर बात मानबी कि नहीं मानबी? देखियौ हम अहाँके घर वाली छी, लेकिन अहाँ हमरा सही रास्ता पर लऽ कऽ चलबै ने तऽ हम अहाँके जीवन भरि साथ निभायब, कहियो नहि साथ छोड़ब। लेकिन अहाँ जे हमरा गलत रास्ता पर कहब चलै लए नहि तऽ हम नहि जायब, हम ओहिके सब खिलाफ छी, हमरा बुते नहि होत। आगे मतलब तू हमरा जोरे नहीं जेबे? नहीं, हम कहि देली अहाँके हम नहीं जायब तऽ नहीं जायब, हम एही घर में रहब, अहाँके जतऽ मन होय ततऽ जा सकै छी खुशी खुशी। नहीं कोनो बात। ये बात बुझ ना, सारा टांग हाथ सब तोड़ देबो, जा कर तू, बुझली कि नहीं? ये घर लगे छै हमरा, जाय दुनू कैला मारै छी अहाँ? मारबो ने तू हमर बात गतबे, हम छियो तोर घर वाला ती हमर मतार तोर घर वाला से कहता नहीं जेबे? हम नहीं जायब अहाँ जोरे। तो नहीं जेबे चल ले, हम मारते मारते सार बेटी तोर पाँव में आ तू आ जा तब घर में मरा जा जा जा। बेटी, हम मेहमान के बारे में कुछो पूछै छियो आ तू सोच में डूबि गेला। कह न की बात है? गे माय, की कहियो, ओ तऽ अपने ओहि विदेशमे जाकऽ फँसि गेल है। कते दिनसँ फोनो तोनो नहि करी। कहाँ ओकरा जोरे हमरा बातचीत भेल। आब मोबाइल बिगड़ि गेल है कि कथी भेल से हमरो नहि मालूम। आगे मन भौकी, तू केहन छ? ई बात है तऽ समधिनी के कहिता, समैत के कहिता, तऽ मने में ई बात दबा के राखि लेने छ। की भेलै नहि भेलै छानबीन तऽ करिते नहि, पूछतिये ने केकरो से। गे माय, हम छी कहने अपना सास ससुर के, ओकरो सबके मालूम है तो होते उसन पता लगबी। तऽ आब टोला पड़ोसा में केओ होते वही गेल तऽ तेकरा सबसे पूछती तबे ने मालूम चलते। ओना हाथ पर हाथ धऽ कऽ बैसला से नहि होतो। तू अपना सास ससुर के फेर से कही जे केना है नहीं है, केकरो से पूछते पाछते तब तऽ पता चलते नहीं। आ तू देखबे कर छी समकाल केहन खराब है, की भेलै नहीं भेलै। एहिसँ जयबै ने तऽ फेर कहबै हम बुढ़िया सबके पता लगबै ला। हाँ होते, ले ने ई धर आ न तेल धोइ अबै छी। आ ओ कथी कहलियौ, दालि चढ़ेने छलियै ग कनिका, तऽ ओहो उतारि दिअ। आटा निकालि दियौ कठौतामे। हाँ सानबो कर न तऽ हम अबै छी। घर में एक रत्ती जाय के मन नहीं करी। हम ई गाम वाली खाली हर सत्तो टेंशने दिए वाला बात सब बजैत रहे। एकरा तो हमरा तो पीत लहरित रहे, लेकिन करू तो करू कथी करू। ओ काका। हाँ बौआ। की बात, आइ एतऽ देखै छियै महार पर बैठल? हाँ कहलिए कनी जाइ छी बैठे छी। आ तू कतऽ गेल छलियै? ओहि कता खेत में छलै बिया ने पानि लागि गेल, बुझलक कि ने, उहे पानी काटा छै। आ देखै छियौ अकेले बड़बड़ाइत, अभियो नहि घर दुआर से तू फ्री भेल ग? रे बौआ, कथी हम फ्री रहब, जहिया से जे हमर पुतोह जे गेलै ने, जेना पढ़ैत रही घर में तेना हमरा झपटाउन लगैत रही। हब हम ई बात पहिले से बुझै छलियै, पुतोह तोर छल लक्ष्मीनिया, लेकिन इहे बात गाम वाली काकी के अस्थिर से समझा देबो तऽ नहीं समझते वो। कुत्ता के नेंगरी में कतबो घी लगा के सोच करबी ने तो सोच तऽ नहीं होए। से है गाम वाली, ओकर घमंड नहीं टूटे वाला और सोच होए वाला न है। हद कऽ देलकै लेकिन काकी। आहो काका, एकटा ई बात कहत, अखन घर के काम काज के करे सबटा? के करतै? एगो काम करी है आ 10 गो बहाना बनेने रही, आ बेटी के तऽ बिगाड़ के रखने, बेटी बाते नहीं तेरी हब कर। लेकिन हे तैयार से गेलक भौजी नहिरा तैयार से, लेकिन तू बहुते दुबला गेले काका। की कहियो बौआ, जहिया से जे हमर पुतोह गेल ओहि घर से तो चूड़ा खा के हम अपन जिंदगी गुजारै छी। ओकरा सब जोरे कथी हमहूँ भूखले रहू। काका तो अपना लागी टेंशन साफ है ला, कखनो काल हमरो घर से आब नाश्ता पानी ओंडो भऽ जेतै, बुझलक कि ने। लेकिन हम कथी कहै छियो, हम तऽ कहै छियै काका भौजी के कुछ दिन नहिरे छोड़ि दह आरो, तब काकी के घमंड टूटतो। कुछ दिन तऽ भौजियो तऽ नहिरा में सुख करतै। तू सहिए बात कहै छ बौआ, रह दै छी कुछ दिन ओकरा ओतऽ। तऽ चलो ना तोला जैसन घुमा, हमरा घरे नाश्तो उस्तो कऽ लिअ, चलो। होतै ले, आब कहै छै तऽ चल। लेकिन एगो बात है काका। हाँ। घून जरे सतुओ पिसा जाए के। की कहियौ। पकड़ दे बेटी कनिका, ला हमरा माथा धर। कहलो ला हम धऽ लै छी अपने। धऽ लै छी। खुश रहू, सुहागवती रहू। माय तऽ कहलो ला ना, आब हम जाइ छी रौदामे, तू कथी करऽ जेबे? चल ने बेटी, कनिका दूर अरियाइत दै छियौ, केना जेबही असगरते? नहीं माय, तू झूठे के कैला जेबे रौदामे परेशान होय, हम चलि जेबी अपने। बेटी जाय ले तऽ तू जाइ छ, लेकिन 3-4 दिन बाद हम सत्यनारायण भगवान के पूजा करबै, तऽ पूजामे आबऽ पड़तौ। 3-4 दिन के बाद? माय गे, हमरा ओहि बहुते काम धंधा रहे, आ हम नहीं अबू तऽ नहीं होतौ। तू नहीं रहबी बेटी तै बूढ़ शरीर लऽ कऽ हमरा कथी होतै कयल धयल से कहतऽ। आ पूजा पाठ करै छै, बेटी जाति रहै तऽ नीक लगैत रहै। अच्छा ठीक है माय, तेहन बात है ना तो तू हमरा कहबे नहीं तो हम चलि अबू, लेकिन अभी तक हमरा नहीं घेर, हमरा जाय दे। अच्छा ठीक है बेटी, तू जो, हम पंडित जी से भेंट कऽ कऽ आ ओकरा से पूछबै कहिया का दिन है, कहिया करबै पूजा पाठ तऽ ठीक रहतै, तऽ तोरा फोन करब। होते माय। चल बेटी चल। तू ओकरा कहलो नहीं, नहीं तू नहीं जो रौदा में, ला ना हम चलि जेबी अपने। सच्चे चलि जेबै? हाँ गे, ला ना, तू कथी कर जेबे रौदा में, मारे रौदा है। बढ़िया से जइयो, गाड़ी घोड़ा देख के जइयो, बुझलै? आ देखी तू फेरो कानऽ लगली कैला, तू कानबी माय नहीं तऽ हमरा नहीं नीक लगी, हमहूँ कानऽ लगबू। 3-4 दिन के बात ही नहीं, हम फेरो चलि एबौ, तू नहीं कान माय, बुझली ना? देखिए आ फेर कान में तऽ हम नहीं घर सुन सुन भऽ जेतै। नीक से रहिए बेटी, ठीक है? हम नहीं कानबै। तू तऽ बढ़िआँ। तू हमर चिंता नहीं कर, हम ओतऽ बड नीक से रहै छी। हमरा उहे सब गोरा, हम कोनो अकेला रहै छी माय गे। तू खाली अपन ख्याल राख, बुझली कि ने? हम नीके से रहै छी, बुझली हे? आ हम 2-4 दिन में अयबे करब, टेंशन नहीं करिहे माय, बढ़िया से रहबी ना? ले नहीं का बेटी छल घरमे तऽ केहन सुहावन लागै छलै, अङ्गना घर हँसै खेलै छलै। आ फेर भंग भंग लगतै, सुनसान लगतै, जेना बुझेतै भूत पड़ेतै घरमे रहै। मन नहि लगत हमरा। चल सट्टा हो काजल भाभी नहीं है नहीं से घास करे में मनो न लगे। ई बात तू कहै छी ने चमेली, एहि बात के हमरो बड़ अफसोस होइए। आ काजल भौजी नहीं है से नहीं निमन लगे है के। आ काजल भौजी ना लक्ष्मीनिया है के, ओकर पाँव जे पड़ी धरती पर जगह शुद्ध हो जाए के। हो तेल चटा, ई बात तू हम बुझे छ, गाम वाली काकी कहाँ बुझे से बात? नहीं जे बुझे है तकर परिणाम तो भोग रहले ने। ने ओकरा घर में खाए के ठेकान ने पिए के ठेकान है। काका छले बैठल तऽ हमरा सब बात कहलकै। छोड़ा ई बात सब, घास कर अपना सब। हौ, हौ, तेल चटा, काजल भौजी। भौजी। भौजी चलि एलियै? हाँ बुआ, हम तऽ चलि एलियै, लेकिन अहाँ सब ये कथी करै छियै? घास करायल छली भौजी, अहीं के नाम चिंता लै छली हमसब। अहाँ तऽ बहुते दिन जिये भौजी ये। भौजी अहाँ भन्ना चलि एलियै, अहाँ नहि रहै छलियै ने तऽ हमरा आरके मन नहि लगै छलै, चौरीमे घास करऽ आबै छलियै तऽ। तऽ हौ ना, हम चलि तऽ अयली, आब ने फेरो अहाँ दुनू कोइ के मन लागत। आ कभियो काल नहीं अकेलो रह पड़ी है। ये भौजी, एहि मोटा में कथी लकायल छियै? ये खीर पूरी है, खैबै तऽ कहू हम मोटा उतार के खोलि दै छी। नहीं भौजी, नैहरा से आयल सनेस ने बाट घाट में नहीं खोलऽ पड़ी, नहीं तो अब सगुन भऽ जाइ के। कहलिए भौजी मोटा भारी है, हम पहुँचा दै छी घरे। नहीं बौआ, हम चलि जेबै अपने। भौजी अहाँ जाउ तऽ घरे, रौद है बहुत, हम सब घास कऽ के आबै छी। होत अहाँ सब आउ, हम ताले चलै छी। देखी चमेली, भौजी के सोच कते महान है। काकी कतबो झगड़ा करू लेकिन नैहरा से खीर पूरी के मोटा बान्हे कैलिए। चलो घास करेला। बाप रे बाप, महारानी तऽ चलि एलै। हाँ बौआ चलि एली, आ कहले घरे सब कुछ ठीक ठाक हव ना? तऽ तोरा कथी बुझाइ हौ? तू नहीं रहबी तऽ घरमे कथी बिगड़ि जेतै? सब कुछ ठीक है। हम से बात कहाँ कहलियै बौआ अहाँके? एगो बात कहता, तोहर मतार तऽ बड़ तेजी से तोरा लऽ कऽ गेल छलौ, तऽ मतार के औकात नहीं छलौ 6 महीना राखऽ के लेल? से बात नहीं है बौआ, हमर माय कहाँ कहलके जायला, उ तऽ हम अपना मन से अयली। हाँ गे खेलरबी, हम सब चीज बुझै छियै। तोरा मतार के कुछो जुड़ल नहीं होतौ, नहीं खाना नहीं पीना नहीं कपड़ा नहीं लत्ता, भारी हो भी मतार के माथा पर भऽ गेल, ताहि दुआरे बेलगा देलकू ग। देखियौ बौआ, अहूँ एकटा बेटी छियै, अहाँके बियाह शादी जे भऽ जायत, अहाँ अपना मतारिके दूरा पर अयबै तऽ कथी अहाँ मतारिके ऊपर बोझ बनि जेबै? कोनो भी बेटी नहि मतारिके ऊपर बोझ नहीं बनी, बुझलियै? है चुप, तोरा सन सन कोढ़निया बेटी बोझ भइए जाइ है। आ तोरा के रह दे तू घर में, अपना मन से जब मन होतौ तब जे भी आ जखनी मन होतौ तखनी ये भी। जो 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 आइए खड़ा भऽ के मुँह नहीं ताक, जो घरे मन के शांति भेटतौ, घरे जाही ना, माय पहले तोरा टप देतौ तब ना। केना ई देश में हो रहल है महामारी, एक आपस में लड़ाई करही देश सब आए, एना में तो जनता मरते ने, भूखले प्यासे मर जाते, गरीब सबके कथी होते खुद समझ में नहीं अभी हम। देखी तो केना गरीब सब जीते ई देश में, कुछ समझ में नहीं। खुश रह, खुश रह कन्या, फोनो फान नहीं कैला, अचानक चली ला। बाबूजी हम सोचलियै कि जाही पड़बे करतै तऽ कैला फोन करियै, चलिए जाइ छी। भन्ने चलि एला कनिया, तू नहि छला ने तऽ ई घर पूरे उदास लगै छलैया। आब हम चलि एलियै ने बाबूजी, सब कुछ ठीक भऽ जेतै। आ कहलियो तऽ एहि मोटामे कथी ह? एहिमे खीर पूरी है बाबू, माय कहलकै केना छुच्छा हाथे जेबै, ओहि दुआरे खीर पूरी बना कऽ धऽ देलकै। एहि सबके कथी जरूरी है कनिया? आ तोरा भारी लगित होतो, जा घर में आराम कर ग। होती बाबू। ऐ रोक, एहि घर में रह के बात करै छी अहाँ? पैर तऽ हम एकरा रखी नहीं देबै अपना अंगना में। गे गाम वाली, तू अभी तकली नहीं सुधर ले, एहि घर में ओकर अधिकार नहीं रह के। नहीं, ई ओकरा बाप के घर नहीं है जे ये घर में रहते। केकरा पूछ के अयलै ई? आँय, गांव समाज में हमर इज्जत बुड़ा क आ तब आयल हमरा घर में रह। इज्जत ऊ नहीं, तू अपन इज्जत नहीं खुद से डुबैल ले। तोरा ई कहल कुतिया घर में चोरी करे के लागी है ती तू अपना मन से चोरी कैलिए। अहाँ जे एते फर फर करै छी आ बजै छी, ई घर कथी धर्मशाला है, होटल है कि जब भी अयतै तभी रहतै आ जब भी मन भेलै तभी जैतै? देख गाम वाली, तू बहुते नौटंकी कर ले ले, आब तो नौटंकी एहि घर में नहीं होतो। एकर बाप के घर ना है ना तो तोरो बाप के घर ना हो, ये हमर बाप के घर है, हमर मन हमर कन्या एहि घर में रहते। बेसी बाज रहे कह दिलियो। ओना देख राती सीधे हम दोदारा लगबो। हाँ बेसी जब बदले तो कन्या तू जा तो घर में, देखे छी तो के रोक ले हो घर में जाए जा ना तू। बेसी तू नौटंकी कर ले ले, अब नौटंकी घर में नहीं चलता, जे कहो से कर। बच्चर वाला बंठा, अभी तू बच्चा ले रे बंठा अपना पुतोह के, लेकिन हमेशा तो तू घर में नहीं रहबे। देखी अगाड़ी अगाड़ी गाम वाली कर रही हो कि तोरा पुतोह के साथ। घर में कते काम धंधा रही, भोरे से सुति उठ के कामे कामे काम। केकर फोन बजे? जा माई के फोन। हेलो। हेलो बेटी, केना छ? गोर लगै छी माय, केना छे तू? हाँ गे, हमहूँ ठीक छी। बड नीक समाचार है के। कहलिए बेटी, पंडित जी से दिन देखेलिए ग, परसों को टाइम देना है, तो साउस से पूछली कि नहीं जे हम अपन नहिरा जाएब आ समय समधिनी दुनू के कहिया आबऽ के लागी, सब कोई आई है। कथी कहली माय? परसों? हम तो बुढ़िया से पूछबो नहीं कैलिए, जाय देती कि नहीं जाय देती। अब माई के कथी कही हम? हाँ हाँ माई गे, तू चिंता नहीं कर, हम चल अबू परसों। हाँ गे पूछ लिया, हमर साउस थोड़ा ही ना मना करे वाली, हम चल अबू परसों। कथी बजली गए? कथी बजली? अपने माने गार्जियन बनै छी गए? आँय? हाय रो बा, देखी तो देखी तो बात करते करते छोरी फोन काटि देलकै ग। फेर करै छै, कटि गेल होते भूल चूक से। माये घरे है पूजा रखने परसों, तो जाय दिए ना, हम जाए आ पूजा के बिहाने भेले हम चलि आयब फेरो। नहीं नहीं, एगो बात कहता, ओहि घर के गार्जियन हम छियै कि तू? आइ गे पूछनाइयो से गेली गए? आइ फेर फोन कलकै बजर खसुआ के। ए तोरा माय के नाम हवी? हाँ। बजर खसुआ के केना टप टप फोन करियो गे? देखी फेरो फोन काटि देलकै ई छौड़ी, की भेलै नहीं भेलै कुछो ता पता नहीं है, कैल बार बार फोन काटि दै है। कहूँ काम धंधा में होते उलझि गेल, बाद में करबै। आइ गे कल जीविया, तू जे जाय जाय रटने छी, चलि जे जेबही मतार घर तऽ एहि घर के काम के करतै? तोहर बाप गाय। ओना कैला बजै छी माय, एके दिन तऽ रहबै आ रहि गेल काम धन्धाके बात तऽ हम 2 दिनके बखरा घास एके दिन आनि कऽ धऽ देब आ तब जायब हम। कोनो बहाना बाजी हमरा ला नहीं हो चला वाला। घास उस लाग पहले या गाड़ी के बात या गाड़ी दिना कहबो जो चली देखी त बज्जर सिलौट के जाय दू ना माय, एके दिन हम रहबो या। गए गए बेंगबी गे कहि त देलियौ या गाड़ी के बात है काल्हि के बात है नहीं काल्हि कहबो परसू कहबो जो एखन पूजा है माय, हम माय अकेले ओकरा बुते नहीं होती ओरियाल ते दुआरे। देखो छी थप्पड़ गेले कि नहीं गेले देखो में से हंसवा लगा हंसवा ला जो खेत बजर खसुआ के हमरा ला जबान चलबा लागल गेतैया। चमेली, ई त काजल भौजी है। कहाँ यौ तेल चट्टा जी? एन्नी ओन्नी कतऽ ताकै छी, ओन्नी देखियौ ने वा। कथी भेल भौजी के यौ? गाल पर हाथ धऽ के बैठल है। चलू ने पूछै छियै। ठीक छै। भौजी, ये भौजी, कथी भेलै? कैला उदास भऽ कऽ बैठल छी अकेले में? नहीं कुछ भेलै बौआ, एहने छियै ये बैसल। ये भौजी, हमरा से नहीं कुछ छुपाओ, अहाँ के जरूर कुछ भेल है, ताहि दुआरे चौरी में आबि के उदास भऽ कऽ ओतऽ बैठल छी। ये बौआ, कते हम अहीं सबके अपन टेंशन वाला बात बताउ। ये भौजी, अहाँ के मन में कुछ हबा तऽ कहि दू, ओहिसँ नहि मन हल्का भऽ जाय, छुपा के नहि कहि राखेला। ठीके तऽ कहे भौजी चमेली, मन में कोनो एहन बात है तऽ छुपा के नहि राखू, तऽ दिन प्रतिदिन पीड़ा बढ़िते जायत। कथी कहू अहाँ सुन के बौआ अपन मन के बात? आ पूछै छी अहाँ तऽ हम अहाँके कहै छी, हमर माय ही ओहि पूजा रखने बुझलियै, लेकिन हमर साउस हमरा नहीं जाय दै है, वही के टेंशन हब। उहे बात हम सोचै छी, वही बात से हमरा टेंशन होइए, हम जाउ कि नहीं जाउ, कथी करू, हमरा कुछो समझ में नहीं आबै। हे भौजी, अपना साउस के खातिर ने अपन माय के दिल नहीं दुखाउ। ल दऽ कऽ अहाँ अपना मतार के एकेटा बेटी छी, अहाँ नहीं जेबै एहन शुभ काम में तऽ ओकरा दिल पर की बीततै? भौजी सही बात कहे तेल चट्टा, जेना ने तेना जाउ अहाँ। ये बौआ, अहाँ सब कहै छी जाय के लागी, लेकिन हमर साउस नहीं मानी ही नहीं। उ कही कि तू चलि जेबही तऽ घर के काम धंधा के करतौ, घास भूसा के लेतै, गाय माल बलू भूखले रहतै। तऽ आब कहू एना में हम केना जइयै? तेहन बात है भौजी ने तऽ हम दुनू गोरा ने अहाँके घास भूसा काटि के धऽ दै छी 2 दिन खातिर, लेकिन अहाँ जाउ। छोड़ि दियौ बौआ, अहूँ दुनू कही हमरा खातिर कैला ओते हरानी परेशानी होयब, नहीं करू घास, हम अपने कऽ लेबै। एह भौजी, केहन बात बजै छी, एने परेशानी के कोन बात ये? एकटा समाज में रहऽ वाला लोग एक दूसरे के दुख सुख में साथ देते तऽ कथी के समाज? चलू घास कटऽ। हाँ सही बात है भौजी, चलू काटि दे, चलू। चलू ने भौजी, कते सोचने छी। चलू ने तऽ। हाली हाली उझलि दै छियै, फेरो से एक कोरा हाली हाली आबि कऽ धऽ लै छी घास। गै, कतऽ जाइ छी? जाइ छी घास लाबऽ। घास लाबऽ? हाँ। अभिये तऽ तू घास लऽ के एबे कलिहे, तब कतऽ जाइ छी घास ला? ये बौआ, हमरा 2 दिन के बखरा नहीं आये आनि के धरऽ पड़तै, हमरा माय घरे पूजा है ना तो वही जाय के लागी ना। तोरा माय घरे पूजा हौ कि बियाह हौ कि मटकोर हौ से बात से हमरा नहीं मतलब, लेकिन खाना बनोगा, चुपचाप जो खाना बनै है। ये बौआ, अहाँ तऽ भरि दिन ओनाहितो घर में बैठले रहै छी, आइ अहीं बना लू, आइ हमरा बड्ड काम होबै, एको रत्ती फुर्सत नहीं है। के हम? गे हम तोरा खाना बनबै वाली छौड़ी देखाइ छियौ? हम से बात कहाँ कहलियै बौआ अहाँके कि अहाँ खाना बनबै वाली छी? मान लू जहिया हमरा बेसी काम रहतै आ एक दिन अहाँ खाना बना लेबै तऽ ओहिमे की भऽ जेतै से कहू तऽ? खाना बनबै के काम हु तोहर, तऽ हम कथी ला खाना बनेबै? जो चुपचाप से पहले खाना बनोगा तब जइहे घास ला। ये बौआ, तऽ कैला ओते बजने छी? हम चट्टे घास लऽ कऽ अबै छी आ हम अहाँके खाना बना कऽ दऽ दै छी, भेल कि नहि? हाँ तऽ सेहे ध्यान रखिए, लेकिन खाना बना के चाही। होतै, हम आबि कऽ बना देब। जाइ छी ताले सीरियल देख, खाना बनबै छी हम ता। गई गई चंपा कनी सुन त। कथी भेलो गए? कहलो गई हमर भैया के देखली टोला दिशा? नहीं गए, नहीं देखलू। आ तो अपन भैया के केला खोजे छी? कहलू गे हमरा स्कूल में रिजल्ट एती त वही द्वारा कहै छी हम अपना भैया के लके जेबै, मगर हमर भैया भेटबे नहीं करी है। गई हमरा बुझाय तोर भैया घास काट गेल हतो, आ ई बात तोरा राइते कहि दे के चाही ना। रात में हमर भैया लेट से एली त हम छली सुति रहल, आ भोर में ताकलिए त नहीं छलिए। केना लुखी एहि बेर फर्स्ट एबी कि फेल होबी? गे हमरा एते विश्वास है एहि बेर हम फर्स्टे एबै। ई त बहुते खुशी के बात होके, एनाहिते के पढ़ देखै छी तोर भैया कते मेहनत क के तोरा पढ़बै हौ के। ई बात हमहूँ बुझै छी चंपा, कैला कि हमर भैया कते मेहनत से पढ़बी है। ले जो हमरा स्कूल के लेट भ जेतै, हमर भैया के ताके जाय के है। होते ले जो त। ले जो। गाम वाली आ घास से घर भरल हो, की बात है गे? ये पुतो वहाँ के आय धार देने हा, घास पर घास लबैया आ घर के भरैया। गे गाम वाली तू कनिया के निक से रखबी ने तो घर के स्वर्ग बना देतो स्वर्ग। कते लक्ष्मीनिया पुतो आयल हो, कते काम धंधा करी हो। गय दैया आब कते निक से ओकरा रखियै। एना करू न भोर आ साँझ तेल लऽ कऽ गोर से सारि दै छियै, काम करही तऽ और नीक बात है ने। गे गाम वाली पहिनका दिन न है बुझलिए, एगो उहे कनिया हो ने से तोहर बात बर्दाश्त करके घर में रहल हो, ओना दोसर लड़की रहितु ने तो बर्दाश्त नहीं करतो। तो हमहूँ पुरनका साउस जिका नहीं छी ने, ओकर मतार जे घर से लगेलै के आ फेर अयलै तऽ रखलियै कि नहीं रखलियै कि हम भगा देलियै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, घर परिवार में एने होए। आ कहलियो कथी कनी चाय बना दे, चाय पिए के मन करिए। अहाँ जे कहै छी हमरा चाय बना दियला, आँखिमे मोतिया बिन धऽ लेने। हाँ देखै नहि छियै पूजा करै छियै, पूजा करनाइ छोड़ि कऽ आ चाय बनबऽ जाउ हम। तऽ कनिया कतऽ गेल हौ? कनिया फेर गेलै घास लाबऽला। आ उ छौरी? छौरी घरमे सीरियल देखैत होतै। घरमे हौ? हाँ जाइ छी ओकरे कहबै। तऽ जाउ ने कहियौ ने। लिया भौजी तऽ अहाँके तऽ घरे नहीं मारा ताले पड़े, हमर सबके एनी मारा तऽ जाउ। होती बुआ जाउ न तऽ, लेकिन एकटा बात जे कहू अहाँ दुनू कोइ आइ नहि हमरा लागी बहुते कृपा। ये भौजी एहन बात केला बजै छी, काल्हि खुमे हमरो कोनो समस्या पड़तै तऽ अहाँ करबै ने? ओते बात भौजी अहाँ कैला सोचैत रहै छी? नैहरा ने पूजा पाठ के तैयारी होइए, ओतऽ जायब कि ओहिए घासे भूसा पर ध्यान रखब? जाउ ने काल्हि भऽ कऽ हमरो सबके कोनो काम पड़ि सकैए ने। अच्छा होती बुआ तऽ हम चलै छी कि हमरा फेर जाय पड़तै घरे, हमरा लेट होइ। जाओ लेकिन जल्दी आयब नैहरा से, हमरा सबके नीक नहीं लगत। अच्छा होते होते हम जल्दिए चलि आयब। देखै छी कते घास सब है तुलसी चौड़ा में, आ ई मौगी उखाड़ि कऽ साफ करतै से नहीं होतै। ए बुढ़िया। ए, कथी भेल यहाँ के? कथी लागे बुढ़िया बुढ़िया कहने छी? हरदम पूजे पाठ में रहे लागल, तिहारो काम देखबे। जा घर में ई मौगी काम करते होय तो हम कथी करियै? पहाड़ तोड़ियै हम? तू ये घर में एने बैठल रह आ बेटियों के बैठेने रह, काम धंधा करबे तऽ नहीं होतो। हमरा बेटी के देख के कथी जरनी पड़ैया फोका लैया? हैं हम कहा झबरी कहा घर में आई के तो बोलाबी तो। ए अपने से बोला लू, हमरा नहीं होते फुर्सत। नहीं कोनो बात। झबरी ए झबरी गे झबरी सुनबो नहीं करी, हल्ला करते करते मुंह दुखा जाए। कथी भेलो भाव? कथी भेलै? खाली घर में सीरियले देखबे, काम धंधा करबे तऽ नहीं होता। हो कोन पहाड़ तोड़ के है, हमरा से ओते रौद में नहीं होता काम धंधा। ए तोरा काम धंधा करल नहीं होतो, घर में खाली लिपस्टिक लगै है, सीरियल देखे है, राजा महाराजा के बेटी छै ने। जो कल एक लोटा पानि लके आगा। ए हम ना जब पानी आना हमरा माथा दुखाय हब। एक लोटा पानी कथी कलियो तोहर बेटी के लाबा के लागी त माथा दुखाय लगलो। देखी ना समय के केना भगी है। ये धिया पुता है कहते यहाँ रहै छी बजने। चढ़ो जते माथा पर मन तते एक दिन नाक कान कटते तू ने तब बुझिए। केकर फूल आ ए केकर फोन आयल छलू केरा कट लिया? केकरो फोन आयल छलै वैसे अहाँके मोन देख त फेन अब ए लात फोन ला न लो। त केकर। हेलो हाँ समधिनी हाँ बोलू ना। ए ई मौगी माता के फोन छलै। हाँ हाँ आ जाए त अहाँके बेटी टेंशन नहीं लिअ पठा देबै हम कनी देर में बुझियो ना समधिनी आधा घंटा में आके रौ तोरी के पूरे बातो नहीं कह देलकै फोन काटि देलकै। अच्छा बाबू अहाँ जे ई ऑर्डर दै छियै आधा घंटा में अहाँके बेटी चलि जायत हमरा से बिना पूछले अहाँ ऑर्डर दै छियै। ओकरा घर में पूजा है तू जैती नहीं? नहीं जैते कथी घर के काम यहाँ करबै ओकरा साथी। ठीक है अहाँ जे कहै छियै जैते जैते तऽ एना करू हमरा बेटा से छुट्टा पतर करा लौक एहि घर से नाता पेरहानी तोड़ि लौक आ तब जाउक हमरा कोनो मतलब नहीं है। केहन है माय केहन बात बजी है एको रत्ती सोचे है कि हम कथी बजी छी। घरे जेबी एहि बात के लागे हम अपना घर वाला जरे आब छुट्टा पतर कऽ लू। गे गाम वाली केहन कसाई छै गे तूहो तऽ एगो औरत छी औरत के तऽ दुख बोझ तूहो तऽ केकरो बेटी छी आ तोरा साथ जे तोहर साउस एना जे करतो तो तोरा दिल पर कथी बीततो? हम ओते तेरी मेरी नहीं जानता है हम कह देली नहीं जैतै तऽ नहीं जैतै। कनिया के साथ बहुते बड़का गलती भऽ रहल हम कथी करू कुछ समझ में नहीं अभी। इतना टा के बात के लागे माई एते बड़का बात कहैये जनाई कौन सा भारी बात है हम वही रह जेबे कि फेर अयबै। माई के मन नहीं है तो हम नहीं जेबे जैसे घर परिवार बिगड़ते उ काज हम कैला करब ऐसे निक हम नहीं जेबे तो एहिमे ठीक रहते। पता तोड़ लै छियै बहुते आ हम अपन भैंस के खिया दे पेट भर के खा ले तो बन कर गै चंपा बांस के पत्ता तोड़े छियै? हाँ गै हम अपन भैंस के लागी तोड़े छियै। गै हमर भैया जब तू तो पिटबो करतौ हमरा भैंस के लागी रखने। गै बांस के गाछी में बहुते पत्ता हो दुइयो मुट्ठी तोड़बो आ कहलियो तू स्कूल में फेल भेली कि पास भेलिए? गै पास भेलिए हम स्कूल में। गै लुखी तू पढ़े छी नहीं तो हमरो पढ़ के मन करे है अब कथी करू तोरा जेका हमरा भैया रहती नहीं तो हमहूँ पढ़ के आगू बढ़ती। देखी चंपा पढ़े वाला आदमी रही ना तो केहनो दुख तकलीफ काट के पढ़ ली है तो कही ना हमरा पढ़ी के मन नहीं है तो कथी पढ़बी तो? गै हमर दुख तू की बुझबी ने हमरा माय है ने बाऊ है हम केहनो कऽ अपन पेट पालै छियै। देखी चंपा हम एकेटा बात कहबौ एक कर दाना कम खो मगर पढ़ल लिखल रहबे ना तो तोरा से केहू शादी कर लेतौ मूर्ख चपाट रहबे तो तोरा के पूछतौ? गै सुन न लुखिया तू तो पढ़ै छी स्कूल में तो हमरो ट्यूशन पढ़ा देबी तो अपना घरे अयबो हम पढ़ै ला। गै तो हमरा पढ़ेला से थोड़ा नहीं तो पढ़ लेबी हम कोनो मास्टर छियै सर्टिफिकेट के लागी ना तोरा स्कूल जाय पड़तौ। गै लुखिया तू कहै छी ना तो हम कोशिश करबै लेकिन तो अपना जरे जरे हमरो ल चले पढ़बै ला। हाँ ल जबो चल हमर भैया बजतौ ना। होते चल चल। कन्या कहली ई सब छोड़ दो। कैला बाबूजी? कन्या अभी घर में बुढ़िया न हो आ ये सही टाइम हो तू अपन नैहरा चल जा। नहीं बाबूजी छोड़ दियो जब माई के मन नहीं ही जाय दियो के तो हम जबरदस्ती कैला जाओ जानती माई तो ओकरा मन में दुख लगते आ हमरा वजह से अहूँ सब में झगड़ा भ जात हम नहीं जेबे। तू ओकरा खातिर तू अपन माई के छोड़ देबो उ सब दिन से ओने है ओकर बात तू दिल पर नहीं ला तू चल जा। अहाँ कहै छी बाबू चलि जा अहाँ के बात मान के जे हम चलि जेबै आ फेर जे हम अयबै घर में आ माई जे कहूँ हमरा नहीं रह देते तो हम की करबै बाबूजी अहीं कहू तो? एक दिन के बात ही कन्या तू पूजा पाठ करके फिर चले भने तू चिंता केला लै छा हम छी ने तू चला ई बर्तन सब हम मीज देबै छोड़ द उठा ना चल। रहल छी, अबै छी, जल्दिए चलि आयब। गे गे चंपा, कतऽ जाइ छी? गई स्कूल जाइ छी नाम लिखबै ला, आब हम पढ़बै। गे तोरा पढ़ऽ लिखऽ के कोन भूत सवार हौ आ के सिखा देलकौ तोरा पढ़ऽ के लागी? गई झबरी दीदी, पढ़बै लिखबै तब ने हम आगारू बढ़बै, आ ई जीवन बर्बाद भऽ जेतै मूर्ख चपाट रहबै तऽ। गे पढ़ि लिख कऽ कथी करबे? आ हमहूँ तऽ पढ़ल लिखल छियै, हम कथी कऽ लेलियै? देखी चंपा, एना देहाती गवार जकाँ नहि रह, ऐश कर, मौज कर, छौड़ा पटो, ऐश के जिंदगी जी। गई दीदी, हम तोरा दिया कहै छली तू नीक आदमी छियै, तू तऽ हमरा खरापे बुद्धि सिखबै छियै। गै कुछो लऽ के जेबही मरबिही तऽ जन बन में खटै छै, आ तब तू जाइ छी पढ़ऽ के लेल, तोहर जीवन तऽ तबाह भऽ जेतौ। औरो कथू भऽ जाओ, हमरा जते मेहनत करऽ पड़तै हम करबै, लेकिन हम पढ़बै। होतै तोरा जे मन होइहु से कर, लेकिन हमरो बात कान खोलि के सुन ले, तोरा बस के बात नहीं हुई पढ़ाई लिखाई। तू देखी, हम तोरा पढ़ के देखा देबै, ठीक नहीं देखा देबै। हाँ जो डॉक्टर बन जाइए पढ़ के, इंजीनियर। कन्या, कन्या, कते लेट लगै छै, कते तैयारी उआरी होइ छै। बुढ़िया चलि एतौ तऽ फेन जाहू में टाइम अथी भऽ जेतौ। एनी आबऽ ना। वाओ, कते टाइम नहीं लगाबा, बुढ़िया चलि एतौ तऽ फेन दिक्कत होतो। अभी तो हम कहै छी बाबूजी, अगर तेहन बात है तऽ छोड़ि दियौ ने, हम नहि जेबै। कहलियो नहीं हम ती घर में हम सब कुछ सम्हारि लेबै, तू घर के चिंता नहीं करा। तऽ फेर एना नहि होय बाबू कि हम चलि जाय आ फेर हमरा चलते घरमे झगड़ा लड़ाइ होय, हमरा ओहन नहि बढ़िआँ लगैत रहैए। देखो, तू ओहि के चिंता नहीं करा, तू शुभ शुभ जा, तोहर माय ओहि इंतजार करत होतो। अच्छा ठीक है बाबू, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी। होते ला ला, खुश रह, खुश रह, ला चिकन से जइहा, चौक पर गाड़ी पकड़ लिहा। होते बाबू। ला जा। गाम वाली सोची छलियै कि ओकरा पूजा में नहीं जाय देबै, लेकिन हम केनो कऽ के दिमाग लगेली ने आ कन्या के भेज देलियै। नहीं कोनो बात, देखै छी आब कथी के। भौजी रुकू रुकू। हाँ बौआ। जाइ छी भौजी, आ काका के नहीं गली चौक तक छोड़ देला? ये बौआ, एक तऽ हम चोरा कऽ जाइ छी घरेसँ, आ ओहो केना केना कऽ कऽ हम घरसँ बाहर अयलियै से बाते छोड़ि दियौ। बुढ़िया जे जनतै तऽ ओहू लागी घरमे झगड़ा बाजि जेतै। हे भौजी, अठे तऽ बड़का चौरी नाच गेल तऽ केना जेबै? चलू ने हम पुगा दै छी, हम घुरि जायब आनबै। होतै चल। चलू। गे धोछिया ही सब दुनू के पसीना छूटे है, कोन छौड़ा जरे भगै छै तू सब? माय भगी कहाँ छी, हम सब अपन नैहरा जाइ छी। जब तोरा हम माना कऽ देने छियौ तऽ केना कऽ तू चोरा चोरा कऽ जाइ छी? आ तू गे धोछिया ही बाप खाउ की बेटी, तू केना ओकर बैग लऽ कऽ तू ओकरा पहुँचाबऽ जाइ छी? गे भैया डाही, तोरा अभी तऽ भुरकुस्सा उड़ा दियौ। देखी काकी, बिनसती में गार नहीं दे हमरा, आ उ कथी मतार ले नहीं जा सके है? गे भैया डाही, तू हमरा घर में गार्जियनी कर दे, गार्जियन। देख लो देख लो, यानी तोरा आरो रे आरो आय तोरा। माय छोड़ि दियौ ने, माय छोड़ि दियौ ने, कैला मारै छी एकरा? उ हमही ओकरा कहलियै जाय, ओकर गलती कोनो नहि। गे भै कट्टी गई, तू कहलिए त करै है, तू कही त इंडा में डूब जाइला, डूबतै उ डूबही के धोछियाही। माय कैला बेचारी के अहाँ ओते मारै छी, गरियबै छी? एहिमे एकर कोनो गलतिए नहि है। उ तऽ हम रास्तामे अबै छली तऽ चमेली बौआ भेट गेलै तऽ कहलियै चलू कनिका हमरा ओतऽ तक लए छोड़ि आउ। नहीं, हम सब राजनीति बुझ गेलियै। एकरा जरा जाइ छै चौरी में घास लाबऽ, इहे उसकैने हताउ कि नहिरा जाउ। गे भटखौ की बेटी, तू कथी चाहै छी? बुढ़िया मौगी घर में काम करो, ओकरा पुतहु के बोलू पठा दै छियै। या न तोरा हम नहि कुछ देलियै, नहि कुछ देलियै, छोड़ कथी ला। माय, हम अहाँके कहि रहल छी बौआके कोनो गलती नहि है, तऽ अहाँ कैला ओकरा मारै छी? मारैके हबे तऽ हमरा मारू ने, एहिमे हमर गलती है। एगो बात दिमाग में धऽ लिहे, हमरा घर परिवार में जे टांग अड़ैले नहि तऽ झोटा नाक कान काटि कऽ मुँह पकड़ि कऽ पोति कऽ गाँव से तोरा हम बाहर निकलवा देबौ, बुझलिही कि ने? आ भुकुर भुकुर कथी मुँह तकै छै? और मार खेबे जो ऐसा गे गेले कि नहि भैया डाही आइ गए। आ तू कथी तकै छै कि तू चलबे घरे? बैग उठाओ आ चल, नहि हो तऽ तोरा जनाइ नहि रा पैरा। माय, हम अहाँके गोर लागि कऽ कहै छी, हमरा जाय दू। ओहियो हमर माय होते पूजा पर इंतजार करैत हमर। हम जे नहि जेबै तऽ हमरा मायके कते मनमे दुख होतै। एके दिनके तऽ बात है, हम जायब आ फेर चलि आयब। माय, जाय दू ने। तोरा मायके दुख लगतौ आ चाहे तकलीफ, गाम वाली के ओहिसँ कोनो फरक नहि पड़ऽ वाला है। मतारि बड़ रहौ हमरा से गुमान कऽ कऽ गेल, एहने कऽ कऽ गुमान तोड़बौ तोरा मतारि के। चुपचाप बैग उठा आ चल। ए नियो पर चुबै छियौ बाजर खसा के, चल। ये माय, सुनू ना। देखली गे, सर कथी कहै छलौ से केहनो टाइम मिला के पढ़े अइबे करिहे। हाँ गे, हम सब दिन जेबै आब पढ़े ला। हाँ। लेकिन हमरा झबरी कथी कहै छलै? बोले रे तू मूर्ख तऽ मूर्खे चपाट रहबी, बोले पढ़ि कऽ लिख कऽ कथी करबी तू, हमरा से कहै छलै। गई तू ओकरा चक्कर में नहीं पड़, उ तो देखै छी कते बिगड़ल है, तोरो बिगाड़ के धरतौ, कहियो नहीं तोरा बढ़िया बुद्धि देतौ, सब दिन तोरा खराबे बुद्धि देतौ। बोले रे हमरा जेका बन स्टैंडर्ड रह, गामे गामे जो छौड़ा पटो, हमरा से कहै छलै। गई नहीं नहीं, एहन काम नहीं कर, झबरी के तो ओकर मतारिये है एक नंबर के बिगाड़ के धऽ देने है गे। हे अपन घर के कोटा ने काम करे है, खाली गामे गामे बुलल फिरे है, एक रति भौजी के काम नहीं कर देते गाय। ओकर चर्चा बर्चा छोड़ आ तू अपना पढ़ाई पर ध्यान दही। देखली कथी कहलकौ सर? हाँ ले चल। हाँ चल घरे। चल तार घर में जाय आब अपने से गार्जियन बनैया गे चोरनिया गे, केना के चोरा के जाइ छलै हैं? अहाँ नहि जाय देलियै माय, ताहि दुआरे मजबूरीमे हम चोरा कऽ जाइ छलियै। अहाँ जे पहिले मानि जैती जाय दैके लागी तऽ हम चोरा कऽ जैतियै। हम तऽ तीन काल में एको काल नहि जाय देबो, ब्रह्मा विष्णु महेश चलि अयतै तैयो नहि तोरा जाय देबो। माइये, हमरासँ कोनो दुश्मनी हबे से अहाँ हमरा साथे एते अन्याय करै छी? तोरासँ दुश्मनी रहितै तऽ तोरा हम घरमे रखतियौ कि भगा देने रहितियौ? जे हम खाइ छी से तोरा खिबै छियौ। तोरासँ नहि, तोरा मतारिके जे घमंड हौ ने, ओ घमंडके कारण तोरा ई सब भोगऽ पड़ल हौ। नहि कोनो बात माय, जब अहाँके हमरा एते दुख तकलीफ दऽ कऽ जे अहाँके खुशी मिलैए ने, तऽ कोनो बात नहि यऽ, हम सब दुख सहके लागी तैयार छी। कम से कम अहाँ तऽ खुश रहबै ने। ए रुक, कोनी घर में कता कि खेत जइबे काम में? माइये, खेत में बिना काम के हम कथी करऽ जइयै? ज्ञानक भेमी गे, तोरा नजर में कोनो काम ना है गे? तऽ गे दैया खाली खा जानै छै। खेत में जे तिल है से क्यों खाते? तोहर मरला बाप बाप गए। माइये, जे कह के बस हमरा कहू, हमर मरलवा बाप आबि कऽ अहाँके कथी कहियो से कहू तऽ। कम से कम मरलो है तऽ ओकरा सुख शांति से रह दियौ। अते रोना धोना हम नहीं जानता है, चुपचाप खेत जा आ पूरा कोला के तिल आइ कटाए के चाही तऽ कटाए के चाही। अगर पूरा कोला के तिल जने काटि के लै ले तऽ तू बुझि रखिए हमरे नाम है गाम वाली चरसा मापि लेबो। अइ जो ने, कथी मुँह तकै छै भुकुर भुकुर? गई दैयो गे, मारबो तब जइबे बजर खसला खेत जा गे। भिख मांगिया बेटी गई, तोरा काम के लोड यहने देबौ नहीं तब तू सीधा लाइन पैबे। हाँ। हमरा बुझाया ती कनिया होते घरे पिन गेल। ओना बड़ टेंशन छल ती जैते कि नहि जाय देते ई गाम वाली। कथी करिए बौआ चमेली? हाँ काका। आगे आन दिन जाइ छले तऽ देखी छले तऽ टोकी छले, आइ बजबो नहि करै छै, कथी भेलो से? हौ काका, गाम वाली हमरा खूब से मार लग। आगे तोरा पितल को कैला मुँह लगेलिए की? हौ काका, भौजी जाइ छल अपन नैहरा, बुझलह कि नहि, तऽ हम आबै छली तऽ हमरा भेटल ग, तऽ हम कहली चलू भौजी हम छोड़ि दै छी कनिका दूर, तऽ गाम वाली काकी भेटल ग तऽ हमरा मारल के खूब से, ते माय हमर पुतोहु के भगबै छी। ए ए देखी गे, हम तो सोची छलिए ती कनिया तो चलि गेल होते, केना ओ कनिया के जाय देलके ती घुमा के आनि लेलकी? हो काका, भौजी के बहुते बात कहलके ग, नहीं जाय देलके, घुमा लेलके, ओकर मतारी पेड़ पारी ताकैत होते नहीं। हाँ हम कहियो नहीं सोचने छलिए बौआ ती गाम वाली एना करते, लेकिन आब अति कर देलकै। नहीं कोनो बात, तू घरे जो, हमरा कनी जाय दे एकरा। माय ले एना हालत में जेबे, हमर माय एना हालत में हमरा देख के मर जेते माइया। ओए बैग लऽ कऽ कतऽ जाइ छी अहाँ? हम कतौ जाइ छी ओहिसँ तोरा कोन मतलब? हम गय दैया, केना बजै छी अहाँ ये? अहाँ घरसँ बाहर जेबै तऽ हमरा पूछू के अधिकार नहीं है? कोन अधिकार के बात करै छै? हमरा पर तोरा एको रति अधिकार न। आब ई घर छोड़ के जा रहल छियौ, कहियो नहि एबौ। आइये अहाँके हम कथी कैली यऽ जे ई घर छोड़ के यहाँ जाइ छी? कथी भेल यहाँ के? तू तू एहि घर में ने हमरा कुत्ता बना के रखने छै, कुत्ता जकाँ वैल्यू कर रहल छै हमरा, बुझलिए? के फूकि देने अहाँ जे उड़ै छी? हैं, कथी के मन में दुख लागल है? पुतहुआ के नहीं जाय देलियै नहिरा, ओहि दुआरे मन में दुख लागल है यहाँ के? पुतहुआ के बात उड़ै छियै? तू तू एको रत्ती हमर इज्जत नहीं रह देने छी। समधिनी के हम कहि देने छलियै, टाइम दऽ देने छलियै कि अहाँ के बेटी जा रहल हब, लेकिन तू ओकरा चौरी में से घुमा के केना ले लिअ? समधिनी के आगू हमर एको रत्ती इज्जत नहीं रह देले। अपना घर से फुर्सत मिलतै तब ने नहीं हमानी जैतै ये, तो यहाँ के कैला छत में बेद लगैया नहीं जाय देलियै तऽ। घर में तूहे रह, तू अपने मन से रह, लेकिन एहि घर पर अभी से हम थू करै छियौ, कहियो नहीं एबौ। ओए ओना केला पचै छी, कैला नहीं आब यहाँ? जाइ छी कतौ मरि जायब, कटि जायब, लेकिन वापस कहियो नहीं आयब। ए रुको, मारा सोरा वाला बात केला करै छी यहाँ? कैला नहीं करब, भगला कि नहीं? ए रुको ना, कहतैया के माय गे माय, ये बुढ़बा तऽ साँचो के घर छोड़ के भागि गेलै, की करू हम? ओते टेंशन हम कैला लेब? एहने रही पिन कैत कतौ ने कतौ से फेर घुमि के अयतै, अपने मन ठंडा देतै। कहियो नहीं। ओ काका। हो बौआ। कतऽ जाइ छै मेहमानी हौ? हम मेहमानी नहीं जाइ छी बौआ, सदा के लागी ने ई गाँव छोड़ि के हम जा रहल छी। गाँव छोड़ के कैला हो? सठिया उठिया गेलै बुढ़ारी में, कथी भेल कहब तऽ ने बुझबै। रे बौआ, ओहि घर में ने हमरा एको रत्ती इज्जत न। हम अपन पुतोह के ओकरा नैहरा भेजी छलियै, से गाम वाली उ चौरी में से ओकरा घुमा के ले एले। हमर समधिनी के आगू में हमर कोन इज्जत रहि गेल? कथी सोचते हमरा बारे में? हौ काका, तू जे घर छोड़ के चलि जेबह तऽ फेन भौजी के के देखभाल करतै? तोरे दुलार प्यार से घर में भौजी रहै छलैया, उ सब तऽ सता के मारि देतै गाम वाली तेहन आदमी से। रे बौआ, हम नहीं रहबे ने तो बेचारी सोचते कि आब हमरा पाछा कोई न हब, दुख के सामना कहिए लेते, ओहि घर में दुख काटिते लेते, लेकिन हम आब कहियो वापस नहीं अयबे। हौ काका, हमरा विचार से तू ओहि बुढ़ारी में कतऽ जेबह भटक, कतऽ जेबह भीख दुख मांगे? रे बौआ, हम भूखरे मरि जाए लेकिन उ गाम वाली के मुँह नहीं देखब। पिछला जन्म में हम कौन पाप कैली से ओहन जीवन साथी हमरा मिलल। ओ काका, तो अपना बारे में तो बड़ नीक सोच लेल ह, लेकिन कम से कम उ लाचार महिला जे तोहर पुतहु ह घर में, ओकरा बारे में सोचल ह किनको? तोहर गाम वाली परिवार, तोहर बेटी, ओकरा तो घर में जिंदा जला देती हो। नहीं बौआ, ऊपर वाला जे केकरो जन्म देही ने तो भगवान ओकरा देखबे करी। हमरा नहीं रोक, हमरा जाय दे बौआ। नहीं बौआ, जाय छी। ए काका, लाओ देख लाओ। नहीं बौआ, आइ हमरा नहीं रोक, केकरो बात नहीं सुनबो, हमरा जाय दे बौआ। सुन न, घर में सबके झगड़ा लड़ाई होई है। हे भगवान, केहन है गाम वाली काकी के मति गति। ई बूढ़ में काका नहीं घर के नहीं घाट के रहले, की होते नहीं होते कुछ समझ में नहीं। गई झबरी दीदी कनी रुकता। कथी भेलो गे? आई गया तो चंपा के कथी सब सिखाबी छली? चंपा के हम ओकरा कथी सिखेबे गे? आ तोरा कहलको वा कथी से? तू अपने फैशन में घूमी छी आ उ बेचारी गरीब है तो ओकरा केला खराब बुद्धि सिखाबी छी। गे टियाई भर के छौरी, हमरा बेसी नहीं सिखा। उहे छलवा तोरा बारे में जे से बजैत। हमरा बारे में उ कथू बाजे नहीं सकी, हमरा एते विश्वास है। विश्वास हौ तो ओहने में बजै छलवा कि छौरी बिगड़ गेलै, पढ़ा लागी जाइ है तो पढ़ाई पर ध्यान नहीं दै है, आ बलू छौरा सबसे बात करे है, लभर रखने है। हमरा बारे में देखी त के दीदी केहन है, हम ओकरा बारे में कते बढ़िया सोची छियै, देखी त उ हमरा बारे में कते खराब सोची है। तोरा दिया हम ओकरा बढ़िए बात कहिए कि लुखी भले पढ़े है, अपना बाप भाई के नाम रोशन करते, पढ़ लिख के कुछो बनते, गाम के नाम रोशन करते, से बात हम ओकरा कहलिए। आ केना तोरा झूठो के झगड़ा लगा देलको हमरा बारे में? गई ओकरा बारे में हम सोचित रहले गरीब के बेटी है तो जरा पढ़ लिख लेते, देखी तो हमरे बारे में कथी बजै छली उ। बौआ तू ओकरा अभी चिन्हने नहीं छी, उ सांप के बच्चा है, जे भल करे है के ओकरा तेकरे उ डसै है, बुझली ही? अच्छा कोनो बात नहीं, टेंशन नहीं लीहे, जो हम जाइ छियो। जो इहे बात पूछे लागी छलु हम। बाप रे वाह, डाँर पिट्ठी सब दुखा गेल तिल कटिते कटिते, लेकिन कोनो बात नहीं, आधा खेत के कटा गेलै, आब एनी महा कात में रहि गेलै, हाली हाली काटि लै छियै, रौदो बड्ड लगी। ई त काजल भौजी है, अकेले तीर काटे है आ काका घर छोड़ के चलि गेलै। पूछे छियै एकरा, एकरा मालूम है कि नहीं। ये भौजी। हाँ बौआ। ये भौजी, अकेले जे तिल काटे छियै आ घर में सब परिवार है तो हाथे पाथे तो काटि लेती। के है बौआ घर में करऽ वाला, हमरा अकेले करऽ पड़ती सब काम। कहलिए भौजी अहाँ तो तिल कटे छी चौरी में, एगो बात मालूम है? कोन बात यो बौआ? ये काका दिया कहै छी, देखलिए पिट्ठी पर बैग लादने एकदम मुँह उदास केने आ घर से निकल के हम जाइ छी। घर छोड़ के चलि गेलै या? कथी भेलै बाबू के से घर छोड़ के चलि गेलियै ना? हमरा एको बेरी कुछो कहबो नहीं कलकै ये बौआ। ये भौजी अहीं के नहीं जा देलक नहिरा कि ने, तही के लाइक काका पीते खीसे घर से निकलि गेलै। आ ये बौआ, जब अहाँ देखलियै बाबू के जाइत तऽ अहाँ केहुना कऽ के लेले अइतियै। बहुते कोशिश केलियै भौजी, बैग छीनै छलियै तैयो काका झोकिया के निकलि गेलै हमरा। अते बात हम कहबो केलियै काका हो जे तोरा गेला के बाद में काजल भौजी के कथी होते, गाम वाली आ तोहर बेटी जे ह उ तो खूब टॉर्चर करते ओकरा। ये बौआ ये अहीं कहू तो बाबू के कोनो बात के दुखे तकलीफ लगलै तो हमरा से कहते, एना चुपे चापे घर से निकलि के चलि गेलै। नहीं नीक बात कलकै उ, हमरा अपन बेटियों से बेसी मानी छलै तऽ बेटी के कहनाइ जरूरी नहीं समझलकै। पता नहीं काका के की भेलै बुढ़ने मति गति जे घर द्वार त्याग के चलि गेली, हमरा तऽ कुछो नहीं पुराई अपने ने। छोड़ दै छी हम, ई तेल तेल नहीं कटबे, आब हमरा काटऽ में मनो नहीं लागत। हटू तऽ हमरा जाय दू तऽ बौआ, देखऽ कतऽ गेली बाबू। गदैया गदैया गै, कते गर्मी लगै छलै, नहा जे लेलियै से मन हल्का भऽ गेल। आ ई बज्जर वाला ई लाइन वाला जे है औरी धैने रहै है के स्विचे पर, खने भक दबर लाइन दै है, भक दबर कटे है, भक दबर दै है आ भक दबर कटे है। बज्जर खसबा के कते गर्मी माय लगै छलै। ये my गै, यो कथी भेल गै, केला हॉपलेस भेल जाते? बाबू कातना घर छोड़ के चलि गेलै या, अहाँ सब नहीं रोकलियै बाबू के, केना जाय देलियै या? हे ये ना क चलि गेलै या, केना जाय देलियै या, रोकलियै या नहीं रुकलै या? केना बजै छी माये अहाँ हमर तऽ पूरा मन घबराइए बाबू कतऽ गेलै कतऽ नहि तोरा केना मन घबराय हो तोहर तऽ आत्मा चुरा गेल हतो गे घर छोड़ के बुढ़वा गेले केकरा कारण तोरा कारण आ तोरा माता कारण माये जब कोनो चीज होइ तऽ अहाँ हमरे ऊपर आरोप लगाबऽ लगै छी एहिमे हमर कोन गलती है एहि घरमे जब कुछ जब होइ तऽ बीच बीचमे अहाँ हमरा मायके लाबऽ लगै छी तोरा मतार के ओहने ले लियौ वाह गे तोरे मतार तोरा कहने छलो या बा पूजा पाठ है फलना ठिलना तऽ तू नहीं गेलही या तऽ वही हीर पा बुढ़वा भाई गेलै या माये छोड़ू ने ई बात सब पीत खींच ने जे बाबू चलो गेल ने तऽ चलू ने दुनू सास पुतोह खोजै छियै बाबू के कतऽ खोजऽ जेबै कतऽ बुढ़वा घर से निकलो गेलै आब तोहर पालो तू ओहि घर से निकल माई आबै में हमर कोन कसूरी से आब हमरा घर से निकालै छी हम तऽ कहलियै कि चलू बाबू के खोजै ला तोरे कारण से तोरे कारण से गे कल जिबिया बुढ़वा घर छोड़ के गेलैया आब तोरा हम कथी घर में रखियौ अगर बत्ती तोरा उतारियौ बुढ़बे नहीं रहते घर में तऽ तोरा राख के कोन फायदा तूहू निकल तोरा कोनो जरूरी नहीं है घर में एना नहीं बाजू न माई अहाँके लागी ई घर होती लेकिन हमरा लागी ई घर नहीं ई हमर मंदिर है एहि मंदिर से जे हम चलि जेबै तऽ हम कतऽ रहबै कतऽ रहबे ओकर उपाय हम कऽ दियौ रुक तोरा गई घौना वाली देखी ओकर उपाय ई है ई साड़ी धर आ जाके कोनो गाछी में फांसी लागि जइहे आ तैयो अगर नहीं होता कोनो ट्रेन में जाके कटि जइहे आ तहू से जे डर लगतौ तो कोनो पोखरी में जाके डूब जइहे लेकिन दोबारा हमरा घर में नहीं अइहे माइये जब अहाँके हमरा घर से निकाली के चलो ता बाबू के नहीं जाए दीती कतुक नहीं भले हम चल जेते घर से लेकिन कम से कम बाबू तो घर में रहती ना खुशी से वो वो बुढ़बा वो तो हमारा फैसला के बीच में काट बनल छलै काट पहले ओकरा घर से निकाल लियौ अब तोरा निकालब निकल हमरा घर से नहीं माई हम घर लगे छे आगे हमरा ई घर से नहीं निकल हम कतऽ जाओ कतऽ जेबे से तऽ तोरा कहि देली हुआ हम तेरी मेरी नहीं जानता है चल निकल नहीं भाई नहीं भगाओ ना हमरा माने मार खा के घर से निकलबे तो कोले मोचे हमरा घर से निकलना घर लगे छे आगे हमरा ई घर से नहीं निकाल आ तऽ एकटा माय छी एकटा बेटी के दुख नहीं समझ सकै छै हम एहन कतऽ जेबै हमरा कोई अयबो नहीं कर हम हमरा माय लए एहन हालत में जेबै हमर माय एहन हालत में हमरा देख के मरि जेतै माय मरि जेतै नहि तऽ मतारो लागे एगो जहर कीन लीहे धोतिया निकल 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 हमरा घर से आ जो ई फांसी लागि जाइ है ई नुआ ने आब हमरा माथा के दर्द हटि गेलौ आब एहि घर में सुख शांति से रहब चंपा गई उठता कथी बोलू झबरी दीदी कथी भेल आइ गे तू हमर बात लुखिया के कथी ला कहलही आइ गए हम कोनो बात कहलिए तऽ हमरा पर तू हाथे उठा देबी हम गरीब छी तऽ हमरा इज्जत नहीं है क्या अभी तऽ हाथे उठलियौ तोरा तऽ गर्दन पकड़ के पड़बा जकाँ ऐर देबौ कोनो बाप नहीं बचेतौ तू की समझ के हमरा बारे में लुखिया के झगड़ा लगा देली गे हम कोनो बात नहीं कहलिए गो एहि के मतलब तू हमरा खराब रास्ता पर चलेब तऽ हम खराब रास्ता पर चलबो गए एहि दुनिया में कोनो बात खराब आ सही नहीं होई है हम जे कुछो कहलियौ तऽ हमर बात तू टोले टोले गाँवे गाँवे छिटबी गई देखी झबरी अपन घमंड अपना पास रखे अपन घर परिवार के देखे अपन भौजाई ला देखे अपन मतार ला देखे हमरा ला नहीं हम तक अखन तक थप्पड़े बर्दाश्त कैलू आगू दिन जब कथू करल तऽ तोरा देखा देबो तूहू एगो बात कान खोल के सुन ले हमरा बारे में जे कतौ चर्चो केलही आ हम जे कहीं धोखा से सुनि गेलियौ तऽ तोरा थप्पड़ की बुट्टी बुट्टी काटि देबो। ई थप्पड़ के बदला तोरा से हम एक न एक दिन जरूर लेबो, तू देख लीहे। एहि दुनिया में आब हमरा जिया के मन नहीं करिए तो जाओ मायो ले जे जेबे, हमर माई अनारा देखे तो मर जेते। एते नीक हमर ससुर चले, बाप जकाँ चल, हमरा अपनो बेटी से बढ़ के हमरा मानी चले। उ हमरा कारण से घर से निकल के चलि गेलै, तऽ हम केकरा लगे रहब? आब क्यों नहीं हमरा? हे भगवान, कोन गलती केले छियै से तू हमरा एते बड़का सजा दै छ? आब हमरा मरैके सिवाय कुछो नहीं। हमरा से कोनो गलती भेल हो तऽ भगवान तऽ हमरा माफ कऽ दिअ। कते सहू हम, हमरा सह से फाजिल भऽ गेलै। भगवान, हम तोरा पास अबै छियौ। माय गे, तू हमरा माफ कऽ दिअ। बुढ़ापा में तोरा हम छोड़ि के दुनिया से जाइ छियौ। भौजी, अहाँ ई हाल में कथी भेलै आ कैला मरबै? ये बउआ, हम मारो नहीं तऽ कथी करू? हम बहुते बड़का भागी छियै, हमर कपारे फूटल है। भौजी, अहाँ अपना आपके सम्हालू। अहाँ अब भागिन नहीं छी, अहाँ बहुते बड़का भाग्यशाली छी। अहाँ जेहन तऽ टोला में कोई हबो नहीं। केना कहाँ बौआ के छी कि हम भाग्यशाली छियै? हम जे भाग्यशाली रहितियै ताइ हमर ससुर घर से बेघर होबे करतै। हमरे वजह से आइ हमर ससुर घर से बेघर भऽ गेलै। आब ओहे कारण से आइ हमरो एहन दिन देखऽ पड़ैया, हमहूँ घर से बेघर भऽ गेलियै बौआ। भौजी, अहाँ अपना आपके सम्हालू, बुझलियै ने? कते सहू बौआ ये, अहाँ कहू तऽ? सब चीज अहाँ देखबे करै छी हमरा घर के लीला। भौजी, अहाँ हिम्मत नहीं हारू। अहाँके गाम वाली नहीं राखत नहीं तऽ चलू हमरा जा, हम राखब अहाँके। नहीं बौआ ये, कोई नहीं दुनिया में, सब मौजी मात्र आदमी सही। हमरा सब जबरदस्त फाजिल भऽ गेल, आब हमरा बस के बात नहीं है। बस आके बौआ ये जाइ छी, कतक मरि जेबै, लेकिन आब हम ओहि घर में नहीं जेबै बौआ, हम नहीं जेबै ये। भौजी, अहाँ एते कान खीजू नहीं, अहाँ मन शांत करू आ चलू हमरा घर हमरा जोरे। नहीं बुआ, हम नहीं जाए, हम कहली नहीं, हम कतुक नहीं जाए बाब। चलू ना, बाद में देखल जेतै, चलू चलू। गई गई चंपा, किनका रुकते नहीं आता? कथी में लोग? गई चंपा, केहन छी? हम तोरा बारे में भला सोचे छी, तू हमरा बारे में केना बुराई सोच लेलही है? आ झबरी ल केना तू ई बात से बजली है गे? हम झबरी ल कथी बोलिए? हम झबरी लगाए खोल के कहबे तब ना हम बात बुझबो। गई, तू कहाँ ने ओकरा कहैत रहली है से लुखिया पढ़े नहीं जाई है, लव करी है, घूमै है सब तर छाड़ा और सब जोरे। गे लुखिया, हम कसम खा के कहै छी, हम मर जाए, हम कथू नहीं छोकरा कहने। उ जे बात हमरा कहू से बात हम तोरा कहबे कर छियौ। बुझाई उ अपना दुनू के बीच में झगड़ा लगा रहल हो गे लुखिया। देखी चंपा, तोरा तो बढ़िया जी का मालूम है जे हम केहन आदमी छियौ। तो जे बढ़िया से रहबी नहीं तो हम पूरा दिल खोल के तोरा सपोर्ट करबौ, आ एना पीठ पीछे हमरा बुराई नहीं करने तो हमरा तोरा में बहुते बड़का दुश्मनी भऽ जेतौ। गई लुखिया, हम तोरा लग कथू बाजल छियौ से हमरा झबरी जाके हाथ उठा देलक हमरा पर। हम एहि से बुझै छियौ ओकरा जर दुश्मनी भऽ गेल। गई चंपा, झबरी तो एक नंबर के झगड़ लगाउन हेबे करे। चल छोड़, नहीं तो ओकर बात सुन, नहीं हम ओकर बात सुनबै। कतऽ जाइ छली? चल ना। गई, हम तोरे घर जाइ छली लुखिया। आ हमहूँ तोरे घरे जाइ छलू, चल हमरे घरे आइ। होतले चल।